यो ये मन करे फांसी लगा के मर जैतिए। सरहोजनी जी सब बड़की भौजी गोर लगते हैं। यो पाहुन यो, यो अहाँ के घर वाली त चंडाल नहीं है यो। की भेल? यो वहाँ रहै छी पटना में, अहाँ के बहू करै है घटना यो। हम सबटा बात समझते हैं जो यो फोन पे लोग नहीं त हमरा दुनू दियादनी के नहीं बुझैया, जम्हर से आबैया तेम्हर से एर से याद आइया। जेना फुटबॉल के लोग मारे है त गदाइक तरह गिर जाए, तेना हमरा सबके साथ कैले है यो। हम तो कहै छी पाहुने खले जाओ चंडालनी के ले जाओ हमरा से के बाप रे कोई दोसर नहीं छोड़ रहे लेकिन ना देलक की सर। काहे काहे घबराती हैं सरोजनी जी सब? अरे हम आ गए हैं ना, सब ठीक हो जाएगा, सब ठीक हो जाएगा। या पाहुने देखियो त हमरा सुधा बुधा सरोजनी सब हगा हगा भराइला हमरा दुनू दियादनी। जाई छटकी हगल कहिया। के? छटकी। छोटकी सरोजनी। हाँ। के? आगे गरली मार दे। सोटा पिया देलकै सोटा। बुझा हाँ। चरवाइ धरलकै। या देखियो बड़की दियादनी हाइक देलकै, या बड़की दियादनी हाइक देलकै। ये तो बड़की भौजी हगल का। हमरे सोटा पिया के पेट धरी धरा देलक। लेकिन एगो बात ये, हम सब अभी नहीं जाब अहाँ के साथे, अहाँ अकेले जाओ, हम सब अच्छा। काट लेते देखै छी। बड़की सरोजनी आय। दे दशा केते मोटगर या हटगर या आ एके मिसिया हगल ये कहाँ देखै छी बेसी हगल। अरे छेड़ते हुए गेलिए ना बाहर में। ओ हाँ। सब अच्छा रुक जाइए, रुक जाइए, हम पूछते हैं अपना कन्या से सबटा बात। आवे। कहाँ है, कहाँ है जी? अच्छा। अब सौतिन के बढ़िया से मुरी पकड़ के सुरते नहीं मनो सुरते। चौकी पर की सुतल है जना बजाय वहाँ सेठ के हमर बेटी है। पहुंच चले त खंजर खूब के मार दिए। धचिया कहीं के। ए जी डार्लिंग, बुझिए बुझिए, सोई हुई है यहाँ पे। हाँ देखिए तो दोनों भौजाई का हगा हगा मारा है। आ यहाँ पे हे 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 हम छिया था। डार्लिंग उठिए, फोप काटती है यहाँ। उठिए। हाय। अरे इधर इधर तुम्हारा क्या इधर है? हमरे सबके मारै छियै। हमरा बहुत छोड़ ये ये जा जा। 5 साल के बाद सरकार बदलै है, कल तू सरकारी बन गेलियै, हम सब सरकार बन गेलियै। धचिया बहुत अपने आप के सोचै छली कि हम बड़का क्या हिरोनी सुन रहे छियै। हैं? हाँ क्या सुन रहे हैं तुम? दामन में दाग लगा रही है कि नहीं? अरे सामने में मारला हमरा, हम दामन में दाग की लगबै छै? अरे कुल में नाम हंसा दे। उठो एतऽ से, बहुते अहाँ मनमानी केलियै। आब हियाँ रहै के है तऽ घर के सबटा काम काज करे पड़त। हां बैसू, बर्तन माजू आब। हम किया बर्तन माजियै? माजबै कि कर दो हाथ के, कर दो हाथ के। अगना बाहर, अगना बाहर। बर्नी निकाल के दियो दियादनी, बर्नी दियो जल्दी, झाड़ू मार। अरे देखिए हम आ गए हैं। क्या सब सुन रहा है तुमसे? क्या सब सुन रहा है? तुम कब आए? नहिरा में आके तुम ऐसी करती हो? हाँ, भौजी सबका हगा हगा भराती हो तुम। तो किया नहीं करिए, बाबू के बात नहीं मानी सब। फट! तुम कौन हो शासन करने वाले? तुम कौन हो? हम एकर के तुम्हारा घर द्वार है यहाँ पे? एकर के बेटी छियै। फट! बेटी थे, अब नहीं है। समझा दियो पाहू। अरे तुम्हारा शादी ब्याह हो गया है, तुम्हारा घर जहाँ पे हम लेके गए हैं वहाँ पे तुम्हारा घर है, वहाँ पे सब कुछ है, यहाँ पे कुछ नहीं है तुम्हारा। आ तुम भौजाई हम अब जे बोलते न तो सीधा हम गर्दन पकड़ के तोड़े के मार मार दे, मार दे। आब मनमानी करबै, मनमानी करबै आब? हमर छोड़ ना। ना। ना छियै। ना ना छियै, हमरो से भौजाई छलियै ना। आओ आओ सरोजनी जी सब- छोटा पकड़ के मोटा निकाल देबो। रास्ता नहीं है। कहीं के जैसा करनी वैसा भरनी, जैसा कर्म किया है वैसा फल मिल रहा है तुमको। अरे तोरी के, ई हमरा बेटी के मार पकड़ के तोड़ दो मुर्गा। हाय ये मार कत मन चस्कावे वाला ही है। कथी हम कथी बोल सकाबै छै यौ? कोई गलती करते ओकरा शासन करते, गलती हां का पुतौया अपन शासन करी। अरे पाहुन, हमर कनिया के शासन करी। घर के मोकियाबा है, मोकियाबा इहे मोकियाबा बेटी के मार सकै छी। चुपथिन नहीं तो हिनको खाना पानी बंद कर देबन। हमरा के बंद करो। अब हमको यहाँ नहीं रहना, चलिए अपने घर चलते हैं, चलिए अपने घर। तुम जो भौजाई भौजाई और को मारती है, तुमको उल्टा के मार दिया है भौजाई सब। तू की कितना जेबी बड़का घर इज्जत तोरा पता तो है। आब हम भगैबौ। चल निकल। काट हम देबै, ले जा रहे। खुंडी खुंडी घर से नहीं निकल। अरे छोड़िए छोड़िए अरे कथी? छोड़िए, हम लेके जा रहे हैं। आए, तुम जो भौजाई और प्रशासन चलाती है ये तुम्हारा गलत बात है। तुम नहीं चला सकती हो, हाँ, हुकुम नहीं अपना जता सकती हो। जो पाहुन हमर सुनू, हमरो लो चलू ने, नहीं तो हमरा मारि देत पुतौरा, चटनी बना दे। किया मारि देत? ए देख, बाप रे, लो चल बाबू। मारबै नहि। छोड़ दियो। तोरा चाल चलन से ससुर के पिटलिए हँ। छोड़ दियो। घर के गार्जियन बने है, गार्जियन। अपना घर में तो राशन तुम बासन चलो। ले जाए है, दूसरा तुम के चलो घर अखन में के हुकुम चला देला। मेरा बैग लाइए, मेरा बैग लाइए। चलो अखन के अखन निकलो यहाँ से। अब तुमको नहीं आने नहीं देंगे। हमरे लो चलिए। हम रहते हैं अपने पटना में, तुम करती हो यहाँ पे आके घटना। बचिया कही के। अहाँ कतऽ जेबै? अहाँ मरैत रहू अते। नहीं नहीं बाबू चलिए। नहीं नहीं चलू ना। अहाँ जान करम के भाग यहाँ से, बचिया। भाग, भाग यहाँ से। अच्छी नहीं तन बाप रे बाप। ई तऽ सोझे हमरा सबके मारि देलक पिरोटन पिरोटन कऽ के। कते हमरा एहन सबके कहीं ननद गंजन भेलै या? कयलक। देखियौ तऽ दर्शक बंधु, एहन कहीं ननद भेलै यौ? ननद जे शादी बियाह कऽ देलकै तऽ अपना सासुर रहतै कि हियाँ पर आके भौजाइ पर हुकुम चलतै, सेहो कहीं चललै या? आँय, एहन ननद केकरो नहि देबै तऽ केकरो घरमे जे एहन ननद ओकरा चुरकी पकड़ कऽ भगाउ। किया तऽ ननद अबै छै तऽ नहि निमाहै छै, 2 दिन ला 3 दिन ला रहलक, खैलक पीलक, आराम केलक, अपना घरे गेल। ई नहि से भौजाइ सब पर शासन चलाबऽ लगतै। जेहन ननद हमर रहलक ओहन ननद केकरो नहि होइके चाही, आ ओकरा हियाँ से भगाउ, से हम कहि देलियै। हँ चलू दियादनी, चलू चलू। माय गे, क्या तुम देख रही हो? पल पल जान इतना बचल। बड़का बात हो गया तभी तुम अटैची वहाँ पे फेंक के तुम भागाई। बाबू के मारतै। छोड़ो ना बुढ़बा बुढ़ौरा के कुछ भी करे, तुमको पूरा अधिकार नहीं है। चलो। बाबू के वहाँ दया लग रहा है, बाबू के लिए है। तुमको हम मारेंगे से सोच लो, तुमको हम मारेंगे। उठा उठा उठा। बात करती है नहरा में जाकर भौजाई सबको तुम मारेगी रे। हाँ? तुमको तो हम मारेंगे। हाँ? हम कथी के लिए तोरा मारबै? कितना बड़का गलती किया है तुम, कितना बड़का गलती किया है रे? कथी गलती करने छियै? उ सब नहीं गलत है, भाग जा क्यों?